हेलो, कतऽ छी यौ? अहाँके अभी तक फुर्सत नहि भेल? हम तऽ फुर्सतेमे छी, अहाँके अखन फुर्सत मिलल ग? हँ, आइ फुर्सत है। आइ आइ भेटब नहि तऽ आउ भेंट करेला। तुरन्ते आउ कि केना लेट से आउ? अखन तऽ आउ ने, आधा घंटाके भीतरीमे। अभी हमर जेठकी नहि है घरे। हेतै हेतै, हम 5 मिनटमे चलि एली। लियौ। टमाटर घर लगा लगल किए के ही मर्दाबा देखै छी। ताले चलि एलियै? हाँ, अपन गाड़ी आबऽ में कोनो टाइम लगे है? कनिया, हाँ। के छ? दोस्त है। कैला से? नहीं नहीं, हम कहियो नहीं देखने छलियै। हम कहलियै के है के नहीं। ए, ए, चलू ने भीतरी आउ ने। अरे कन्या, हाँ, दोस्त से एको रत्ती लजाइ नहीं छो? हाँ। कथी ला दोस्त से लजाओ? आपके जमाना में के लजाइ है? आउ ने दोस्त। ना त आ जाउ ना। ना ना ना, कुछ तकै छी हम। तऽ जाइ जाउ छी। ने। जाइ, चाय नहीं पियै बा कनी चाय। हे, जाउ ने, कहियो आइ पिया देब साँझ में। होते होते ला जाइ छियै तऽ। ये कथी तकै छौ ना? बाप रे बा, के बे घर दुआर में अभी बदरे के चलि आयल है? नहि चलि आयल है, कथी ने कथी बुझाइत रहे के मन में, जानते छी। देखै छी, देखै छी, केओ नहि फोन उठा रहल है। बैग बोकले बोकले भारी लागल हमरा। जब इतने हमर कोनो बुरा समय चलि अबैत रहिए तऽ घर के आदमी जाने गेल कथी में रही, कथी में लागल नहीं, तऽ हमर नसीब फूटल। एक तऽ कंपनी बुड़ि गेलै। की करी, नसीब कतऽ लऽ जेती कतऽ नहि, भगवान। आ मन करी कथी करू कथी नहीं करू, कि मरि जाऊ कि कतऽ चलि जाऊ, से नहीं जाए। आओ टमाटर भैया। के ए गोली। गोर लग। खुश रह, खुश रह, खुश रह। अते जल्दी चलि एलो? ओते जल्दी की कही बुआ, एते परेशान में छी, सब बातें हटा दही। ए से बात, तोरा तेहने समस्या। हमरो पापा आलिए घूमि कऽ। उए, तोर पापा चलि एलौ? हो, चलि एलै। दू कथी कहियौ, हमर घरो के आदमी सब पागल है। अब विदेशो अब कमाई वाला देश नहीं रहलो, पहले जिका नहीं रहलो अब, बुझली? कंपनीये सबके बुरी, खाली कंपनी। देख बुआ, हे, बेग धलक इनका बड़ भारी की लवन। रुक ना, निकाले छी। चल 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 चल। कथी सब छौ भैया हौ? कुछ कपड़ा रहते, कथी रहते, कुछो नहीं लेली था। छमकी मम्मी, छमकी मम्मी, हे छमकी मम्मी, कहाँ छा? कथी भेल दीदी? हमरा पेट में बात नहीं पचैया, कखन बुझाउ गेल दी। कथी भेलै से? अहाँके सहीमे बात नहि पचैया। बौआ, तू जा तऽ घरमे। कैला, कथी भेलै से हम सुनि लेबै तऽ कथी भऽ जेतै? बाप रे बा, के ना बौआ, अहाँके बेटी यै। साइडमे आउ ने, आब कहू, कतऽ कथी भेलै? टमाटर के घरे मोटका मताबा धाकर सन के आ मोटरसाइकिल लऽ कऽ हुनले ओकरे घरमे। के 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 नाम नहि जानै छी आ नहि चिन्है छी हम। आ गेलियै, पुछलियै य तऽ कहै छलै हमर दोस्त हब। हमारे हाँ ही ही कऽ कऽ बतिया। ये दीदी, ओते दिन टमाटर भैया छलैया तऽ कहाँ कोनो दोस्त ऊपर होइ छलै? कहाँ कोइ अबै छलैया, कोनो हुरहुर्रा वाला, कोनो साइकिल वाला? आँय, से तऽ हमहूँ नहि देखै छलियै। आ देखलियै तऽ गेलियै पूछे लागी तऽ कथी कहै छलै, हमर दोस्त सब हियाँ हियाँ बतियाइ छलैया। हियाँ के कहूँ बतियले दोस्त ये? ना, दाल में कुछ तऽ काला है, हम बुझि गेलियै। हाँ गतैया गे, अभी बच्चा छ, जा ना घर में पढ़े चलबै दीदी तऽ पढ़तै नहि। अल्लाह रे लड़ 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 बात। चलबै दीदी, सब बात दूर सुननाइ जरूरी नहीं रहै। छोड़ू ना दिया पुता क्या। कहा ना कहै छी। चल चल, घूमते घूमते देखै छी केना की छै। ये भैया, ई सब तऽ चलि गेलै। भक, हम नहि रहै छियै लभ फड़ा फुसुर वाला में। हमरा हुमक बनाबऽ के बा, हुमक जाइ छी बनबऽ। नैना कटार अहाँ का, बोली में या जादू, हंस हंस कबाड करै छी, कुछ त बाजू। कथी बात छै? कुछ बाजू। बड़ नीक गीत गाबै भैया। हाँ, बड़ गीत गाबै होइ। अहाँ अहाँ कहबै तऽ हम तऽ कथी नहि कऽ सकै छियै। अहाँ दोस्त नहीं छी रानी, दिल के राजा बना लिया, दिल में बसल अहाँ, धड़कन में बसा लिया। धड़कन में तऽ अहाँके बसल। सही में छी कहाँ अब आरी के कात में बैठे में छी से से हे टमाटर चलि आयत नहि तैयो हमरा लग टाइम मिला कऽ फोन करैत रहब। उ नहि घर से आके मते फोन कर छ कथी के मतलब उ चलि जेतै अहाँके हम नहि फोन करब करिते रहबा टेंशन के लागे छी जान। हाँ ओहि पर तऽ हमरा आस छै। देखै छियै हम एबो करै छी तऽ कोइ कहबो करे के है तऽ कहै छी दोस्त है आनी कहै छी जान प्राण है। ई बात से नहीं हाँ। चोराई के राखे पड़े केकरो नहीं कहे पड़े सब कहते हमर बॉयफ्रेंड है हमर जान है हम कहै छी हमर दोस्त है सबके बात बुझ ले है। हाँ हे हमरा दे हमरा हमरा कहियो नहीं धोखा देबा धोखा देब तऽ कथी कभी मालूम है कथी शीशा के दिल बनल रहे टूटल बिखर गइल साथी मिलल रहे हो मिल के बिछड़ गइल। नहीं बिछड़ब आ टेंशन के लागल। हाँ बिछड़ब तऽ हम मरि जाए। मरे वाला बात नहीं करू कोई दिछ। हाँ नहीं मरब हम वही के साथ रह चाहे छी हम बियाहो नहीं करब। हाँ नहीं करू बियाह आ हम बियाह करू नहीं देब अहाँके। हमरा टमाटर पसंद नहीं है वो विदेश गेलै ने ओकरा पैसा के लागे हमरा के पसंद कोई नहीं छी बुझलियै तो एकरती नहीं पसंद है ये। हाँ तो पैसे समाने मतलब राखू बुझलियै। हाँ, पसंद त अहाँ आज हमरा हम यहाँ सब प्यार करै छी तकिया दुनिया जरै छै यौ। जरा दिया नहीं दुनिया का जरा दिया नहीं दुनिया का भल जर जर मरतै यौ। जब यहाँ सब प्यार करै छी तकिया टोलबैया जरै छै यौ। जरा दिया ना टोलबैया के जरा दिया ना टोलबैया के भल जर जर मरतै यौ। जब यहाँ सब प्यार करै छी जब यहाँ सब प्यार करै छी तमौगी सब किया जरै छै यौ। भैया भैया ई बाइक बुझाइ अही छौड़ा के छौ। चुप हम सुनै छियै सब देखै छी चुपचाप रह। तू बहिन के देखबे करबा सुनबे करबा कुछ कहबो हो नहीं। चुप न रे सागर गोली कैला पीट लड़ाबै छै हमरा हैं। ये अहाँ अचानक अचानक भले ये प्यार कर आ दुनिया के जरो कैला जरेबी हम जरे हमरा जरा देलक तू। के हुई उ हमर स्कूल कॉलेज के दोस्त। एना कैसन छी कहीं नहीं कचकचो बुझले साफ साफ नहीं साफ साफ तो बोल के हो। गीत गाबै छली दोस्त हमसे बचपन में दुनू कोई गीत गाबै छली इहे त ओइसे उ गीत गाबै छलै। एनी आबो तो एनी आ दोस्त आओ ए बैग राख तो एनी आबो तो दोस्त हाय एनी आबो कथी है सुनो ना कथी के छ ई के लगतो तोरा दोस्त के दिन देखो रे मर्दबा घर में घुसो। रुकू ना रुकू ना पहले बात बुझी ना दीदी शरम नहीं होय है एते सुंदर छोटे खुटे के साई छर छर के यनन बुढ़बा मर्दबा के घर में घुसाबै छी। ये दीदी आयल से अहाँ के देखल कि हमर दोस्त है नहीं देखली अहाँ कहत पहिले। हां सब सब दोस्त लेकिन नजर आबै छै दोस्त के गाँव घर में ढुकतै है। भाई मारा घर में ढुकतै। देखियो देखियो हमरा से दोस्त ना है ये हमरा घर में केना ढुक गेल घर में का चले भाई घर हम बाहर चल गेल है तब के चिमाओ फोन केला ने उठू है। अब ए ए ए ए बढ़िया पहले एकरा धो रुकू ना रुकू ना अरे मियां अरे ई बात टमाटर बाइक के तेल खोल टमाटर तेल खोल तेल चाबी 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 पाइप खोल ना तेल के जो ना चाबी का पाइप नहीं खोले के ए सार के बंद कर जबान भैया कत्ता से खोल के नहीं क्या कत्ता से खोली है सार के पलक नहीं तो भाई सुन ना कस कस हे हमरा ई सार के बेटी ने घर में आग लगा देलक। ए कन्या सार निकल कन्या है चल अपना सर के घर में देख कर मार होई कत्ता घर छौ कत्ता हमर घर तो लाठीपुर। सार ई कोन गांव के नाम है लाठीपुर रुक ना सार तोरा भालापुर बनम भालापुर भालापुर बनम। अपना दो बेटी ने घर में जो दोसर के घर में ढुकै छी हे बहु बेटी है लेकिन ये फोन का हमरा बजा ले चलो कन्या ये नंबर के है भाग भाग बेचारा कुत्ते आदमी है एकर गलती नहीं भाई साहब सारू हम बुझ गेले ए कथी कथी के सारू है कथी के सारू टमाटर के कहै छियै ए गाँव में किराना दुकान खोल लू बाहर नहीं जाओ कतौ हाँ, ना त बाऊ सीधा उड़ाड़ जेतै ये कतौ नहीं आब लाठी लेके बैठबे लाठी लेके कतू ले ससुर बियन से ऐ सास ससुर के बेटी के घर में रखबे हम हे सटिया आयो जो महा जो ओकरे जर जो वही एम्बुलेंस पर बैठ के जो भाग गे माय गे ए, बोले गेट जइयो ना गलती भऽ गेलै माफ कर दू नहीं जो तू एम्बुलेंस पर बैठ के जो यो। जो कत कत कोन बात हमरा जरा कतऽ जेतै राखि लियौ ना सार लके गेले सार जतबे कहू ततबे बुझ की ए सार जतबे कहू ततबे बुझ की लगाओ थाना में फोन लगाओ ये गलती भऽ गेलै हमरा माफ कर दू ना के बाद एहन गलती नहीं करब हम गलती भऽ गेलै कन के बाकी गलती है से माफ कर दिया हैं तू कर- तोरे चलते हैं, हम विदेश में एते खटे छले हैं नहीं खटे चल ए सार देखबी ये चबरा फाड़ देबू सार ओ सेरा में छले बैठल बात कर छल का कतू गेल छै घर अपने मने तो घर में नहीं क्या घुस जते हां त कथी सही बात ये ए रुकन करिया ए सार के बेटी के कह दो एम्बुलेंस पर बैठ के चल गेला ए तो अपना देह में आग फूक लेते सार के बैठ के ये बैठ के निर्लज्ज जी का खाची बैठो ना गाड़ी पर तब यार बैठ घर में घुस लिया था अब जाओ तो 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 हम जाइ छी हम नहीं देखी के कते सत्य भाई सार एम्बुलेंस में हटो ना बैठ के देखी देखी त केन केन बाप रे केन केन स्मार्ट है घर वाला आ तब ओकरा छोड़ के दोसर पर लट्ठू भेला बा हमरा घर वाला के मुरी पर त केस ना बा आ तो 20 बरस भागल लेकिन एनी ओनी कतौ नहीं हां त कथी सही बात के आ हमर घर वाला कते पिए है नहीं देखे छियै आय देवर के तो ये ओकरा पर गुजारा कर लेली कहां यहाँ जी का मर्दबा घुसाल छी घर में हे कन्या छोड़ दो छोड़ दो तू और तू सब झगड़ा नहीं करा के ऐ सार के बेटे के जेल से करती अपन झगड़ा नहीं करा चलिए चलो ए कतऽ चलू आँय हमरा जे हम नहि लऽ जायब नहि हमरा कमाइ धमाइ होइए तऽ हम कतऽसँ लऽ जायब अहाँके सब कोई मुंह कान थोड़ देत अरे मरकी वाला तोरा साथ हमरा ये ना होवे तू हमरा नहीं लेजबी चल तोरा जोरे हम जेबो हां जो हमरा खेतो नहि है तऽ कतऽ काम करे ला जा जो चल सरकारी सखी बैठू बैठू ए देखी चला देखी चला आय के आय भेट गेल त बच्ची के लगे हेबा ए भाग- बैठ ना वही पर जो ना भाग ना हमरा घर के गिरा के धर लकी टमाटर ये आय दोसर बियाह कर लू। दोसर बियाह आ एकरा घर आ दोसर बियाह क्यों कर देता ना कोनो हमरा पसंद कर है देता करते के लाने हमरा सुखटीपुर गांव में मारा है छौरी छी और बियाह करवा देब करब लड़की हवा हाँ गलत बात के ना नहीं करे के चाही कते मुंह कान चिकन छलै आ भैयो भगा देलकी वो नहीं कन्या एहन एहन के भगावी के चाहिए घर में रखबे त आरो घर खराब होई तना गरम कोइले छ तोरा केना ढुका देते घर में सुखटीपुर गांव में नहीं बियाह करब ई अलगे है ओने टाइप के कन्या है कत करी कत यो कन्या आइते ने भाग जा बे टमाटर खाओ घर में आ कली लड़की जाने तो किनका बातचीत करब के हां बच्चा सार के बेटी जब जहां जाए के तहां कोन बात केना उड़ा मार देल के देखी ना हे ओकरा छड़ी चक्कर बकर बुझलिए आ देखियो हम कते बढ़िया विदेश कमाई छलिए है आब तही अतही अपने घर घर लगिन देखियो कते बड़का बिजनेस करै छियै हम। तब सार के बेटी के बाद में पछतावा आ सुंदर घर वाली कर लेब सुंदर हाँ। सार के सोरियल I love you हमें सोरियल आई ओकरो से सुंदर लगे। हां गीत गावे वाली हम ही रहब हाँ